अहाँके। हाँ। आइ दाइ माई के कहलिए रहे खाना बनबे ला चूल्हा पर। बाबू, चूल्हा पर खाना आइ बनलै हन। बड़ा स्वादिष्ट हेतै बौआ। हाँ। बुझलहीन, जारन पर जे भोजन बनै छै बड़ा स्वादिष्ट होइ छै। कहीं ने कनिया के जल्दी ले आ तू। वो गोइठा पर के खाना। गोइठा? अरे हाँ। बाप रे बाप, पूछ नहीं, कनी बड्ड भूख लागल है। जल्दी कनिया जल्दी के लाबू। कहियो ठीक लाबै है, ला। लगाबै छी खाना। बाबू, हैं? बहुत दिन के बाद ई गोइठा पर के खाना हम खा रहल छी। एकर तऽ जलाना अलगे स्वाद छै बौआ। हाँ, तैं दुआरे ने प्रदूषित इलाका के छोड़ के चाहे छी गांव में जे है तू उधर नहि रहि के बुझै अपन अथी करी। छहीन, जब हम बच्चा रहियै तऽ हमर दादी माटिक बर्तन में खाना बनबै छलै। हाँ, ओहि समय में ई स्टील पिस्टील नहीं रहे, माटिक बर्तन में भोजन बनबै, एते स्वादिष्ट लागै छलै, एते स्वादिष्ट लागै छलै जे पूछ नहि। लेकिन आब तऽ बुझिते छहीन, समय बदललै, हर किछु बदलि गेलै। गाँव गाँवमे इनार देखै छली कते छलै, आब कहाँ देखै छियै एकोटा। कतऽ लोक अपना स्वार्थके लेल इनारोके भथा देलकै, भथा देलकै। बुझलही कि नहि? पहिलुका समय समय रहै, समय रहै। आब जे किछु खोजबहक अखनी ओ नहि भेटतह। बाबूजी परस दै छी खाना। अच्छा, परसू ने, परसू ने। लगाबू ने, कनिया, लगाबू ने। परसू ने। आ एगो बात बुझै छी, अपना स्वार्थके लेल लोक ओहि जमानामे गाछ वृक्ष रोपै छलै, काटै छलै क्यों? आब देखी अपना स्वार्थ लए, 2 टकाके आमदनी लए नीक नीक गाछ पेड़ काटि कऽ ओकरा कहै छै जे एहिमे अथी बना दियौ, जे तुषार तोरा सबके होटल जे बनै हौ बाजारमे, अथी टाउनमे। हाँ, हाँ, हाँ। हाँ, से बना दियौ। कहू फाइव तऽ। स्टार। ऐं, आ जो ई सब पेड़ कटि जेतै तऽ अपना सब साँस कतऽसँ लेबै? बहुत जरूरी छै पेड़ पौधा। हाँ। इएह जे मनुष्य के जान बचा के राखै छै। अरे कतबो शहर में बड़का आदमी बनि जाओ, पाई कमा लो, सब किछु शौक शौक मौज कऽ लो, लेकिन ई सुंदरता तऽ नहि भेट। बाबू, हाँ। शहर के जे है, जेना गांव घर में जे कोनो गाछ लग बैस के हवा खा लै छै, हाँ। सिहनता लगे तऽ तोरा जे शहर में ई चीज भेटतऽ। लेकिन एगो बेटा तोरा ई जरूर कहै बिजलिए के छियौ। पंखा के वजह से लोग जिंदा रहै छै शहर के। ओ एहन स्वच्छ हवा नहि छै हो? कहाँ से? बाबूजी, हाँ। तब ने शहर के लोग जल्दी जल्दी बीमार पड़े छै। हाँ। दूषित हवा तानी खा के। कहलहुँ कनिया, प्रदूषित लेकिन एगो वातावरण। बात रखिह, कतबो कमैह पीह, धन सब पे सब अरजि लिअ, लेकिन जे अपन माटिक बात छै से नहि बिसरिह। की चल भोजन कर, भोजन कर। ताहि दुआरे ने अपन गांव घर के जे हाँ। वातावरण छै, बहुत गांव घर के लोक जे खोपड़ी झोपड़ी में रहै छै। एगो बात इहो वएह बुझि दुआरे ले। ई सब बना के रखलिए हन कि कहियो जे एक सप्ताह में आके जे है लेकिन एतऽ पर जे नीक बाबूजी, से खान पान करब। ई शहर के लोग नहीं बुझे है। नहीं। सोचे है जे गांव में की सुख मिलत, हमरा तऽ सब सुख शहरे में है। ओ बुझै छियै। एगो बात हाँ। कहियो बेटा, के? गाँव में माने गाँव के लोग ओतऽ जाइ छै तऽ लोक की छै, गाँव गंवार है, हाँ। बाजऽ नहि आबै छै, लेकिन ओ अपने गाँव एतै ने तब ने पता चलतै हाँ। गाँवक भाषा की छै। अच्छा खाओ। हाँ। राम भीख, भीख दिया भीख। बाबू भैया सब 2 दिन से कुछो नहीं खेलियन। हाँ। कुछ रुखल सुखल भात रोटी है तो दऽ दिए, भगवान अहाँ सबके भला करत। हाँ, नमको रोटी है तो दऽ दिया, भूख से पेट दुखा रहल यऽ मालिक। है देखू, अभी पुरुख पात खाय ला बैठले हन आ चलि एलै हन भिखारी भीख मांगे ला। हे ये, की नहि अहाँ सबके दिमाग नहि है तनको? आँय, कि मुंह उठा के चलि आबै छै सीधे? पुरुख पात अभी खाय रहल है, चलू निकलू अहाँ। मालिक, मालकिन, कुछो दऽ दिअ। कुछो भी नहीं, दऽ अभी दिअ कुछो ने। नहीं भेटत। सूखा कुछो मालिक। रोटी दऽ दिअ ने। नहीं, मालिक, रुखल सुखल नहीं है। एको गो रोटी दऽ दिअ मालिक। मालिक, भूख से पेट मालिक, दुखा- एको गो रोटी दऽ दिअ, भूख लागल है, 2 दिन से मालिक, कुछो नहीं खेलियन कर। 2 दिन से नहीं मालिक, खेलू। 2 दिन से कुछो नहीं खेलियन कर। मालिक। पेट में चुहा दो। अच्छा, उठ, उठ, उठ वहाँ, उठ, कुछो उठ दऽ वहाँ दिअ से। खाय ला। ये मुंह में एगो नेवाला तक नहीं लेलकै हन, आब चललियै ना के 2 दिन से भूखल छी, भूखल छी तऽ हम की आ, उधर करू? की करै छी? आउ इधर। भूखल छी, भूखल छी तऽ हम की करू? हिनका सबके पहिले दियौ निकालि कऽ खाय। ठीक छै, खिया दियौ हिनके सबके। कनिया, हम चलि जाइ छी बाहर। किया लेली हमरा बाहर से? अरे कनिया, एहन बात नहि बाजू। एहन लोक बात नहि मेला बाजू। से घटि नहि जाइ छै। बाबू चुप रह, हम समझा दै छी। हाँ। आ ये की? अरे अकेला पेट तऽ लोग कुत्तो पालि लै है। लेकिन एक भूखा इंसानके लोक खिला देतै तऽ वएह इंसानियत होइ है। बुझलियै कि नहि बुझलियै? ओहो बेचारी केकरो माय हेतै आ ओहो लड़का केकरो बेटा होतै, तऽ हिनका सब खिलाबू, बुझलहुँ? ई सब मन भावनामे नहि राखू। आउ। नहि, हम आउ, नहि अहाँ सब खिएबै। बैठ खाउ। कुर्सी पर बैस जाउ ने। नहि नहीं मालिक। मालिक, हम सब कुर्सी पर नहीं बैठ के खायब, हम सब नीचा में बैठ के खायब। कहाँ अमीर, हम सब गरीब, हमरा सबके ई कुर्सी लायक नहीं है। नहीं देखू। मालिक, हम सब नीचे हाँ। में बैठ के अरे खायब, हम ई नहीं सब खायब। भावना नहीं छै हमरा मन में, बुझलहुँ कि नहि? भावना रहतै तऽ पुछतहुँ अहाँके खाय लए। बैसू कुर्सी पर, हमरा नहीं, संगे नहीं, बैठ के नहीं, खाउ। हम सब नहीं मालिक, हाँ। कहाँ हाँ राजा, हम कहाँ एक भिखारी पर जा, हम केना बैठम एहि अरे ई पर? सब हम सब समय नीचे में बैस के खा लेब, अहाँ सब बैस के खाओ। हाँ, जे भी बैठा दियौ खाना कुर्सी पर, देबै। माथा पर बैठा के खिला दियौ ने। चुप रहू ने, अहाँ ज्यादा बाजि रहल छी। ज्यादा बाजि रहल छी। इंसानियतो कोनो चीज होइ है, बुझलियै कि नहि? सब दिन अहिना नहि करल करू। कहाँ पर की है सोचि समझ के बात करियौ। आउ बैसू अहाँ सब। जब खाय ला बैठतो तऽ कोई ने कोई के एना के बोला के खिया देतो। एना नहि बाजू कथी कनिया। ला बाजि कऽ अहाँ बतंगर बनेने छी? दियौ हिनका सब खाना, पहिले हिनका सबके दियौ, बादमे खाब। बौआ। हाँ। जो खाइतो रहे केओ पहुँच जाए तऽ अपनामे सँ आधा रोटी ओकरो जरूर खुआ दी। एहि दुआरे ककरो भोजन करेलासँ किछु नहि घटै छै, बुझलहक कि नहि? दियौ। मलकिनी, कनी पानि दिअ। अच्छा जा बैठू, पानि दियौ। नहि नहि गला बौआ। सुखैया। पानि पानि दियौ, पानि दियौ। एना किया अहाँ बाजै छियै? आइ तो तरीका से रहू। लिअ पानि लिअ, लियौ। दियौ। बहुत बहुत धन्यवाद मलकिनी, जे हमरा खाय लए दऽ रहल छी। 2 दिन से नहि खेने रहियै, पेट में दर्द होइ छै। भगवान अहाँ के भला करत। हाँ। भगवान और अहाँ के धन नीके संपत्ति में रहू। बरकत देत। खाउ ने, पेट के दर्द छूट जायत। ज्यादा नहि बाजू अहाँ, बुझलहुँ कि नहि? मालिक, अहिना अहाँके फूल फुलवारी बढ़ैत रहत। बहुत अहाँ जे छै से हमरा देलहुँ खाय लए। दान करे खाना लोक तऽ हटाउ ने। सुहरदे मुँह से, बुझलियै कि नहि? मुँह एना तू कुट कऽ के नहि काज करू। नहि नहि, ककरो खुआ दिअ। भलाई दोसर दा- बाजी नहि। सूट बैस नहि करै बेटा, छै। बैस बेटा, दै छै। पौधे गो रोटी खुआबी ने तऽ ककरो मोनसँ खाय। मलकिनी, अहाँके बाल बच्चा आयल जुड़ायल रहत जे नहि हमरा जुड़ेलियै हँ। सब हंसत खेलत रहत अहाँ के हाँ। परिवार। पानि दियौ। कहाँ भेल अहाँ सबके मकान? हमर सबके? हाँ। मालिक। दरभंगा भेल। कहाँ भेल अहाँ सबके घर? मालिक, हमरा सबके जे घर रहिते रहे तब अहिना भटकते रहे। हमरा सबके जहीं धर वहीं घर छै मालिक, एकेटा घर छै हमरा सबके परमात्मा लगे। भगवान पर भरोसा राखू, बुझलहुँ? हाँ, सब चीज। अच्छा एना ठीक है, निराश खाओ नहि पहिले। नहि नहि, अहाँ सब चालू करू तबे हम आर खायब। भोजन करू। ई सब हुनकरे लीला छै, बुझलियै? आइ अहाँ गरीब छी आ हम अमीर छी। ई सब प्रभु के लीला। कोनो एहन दिन एतै कि हम गरीब भऽ जेबै, अहाँ सब अमीर भऽ जायब। सब हुनकर लीला छै। समय के चक्र छै, एखन के बदलै छै, कोनो ठीक नहि छै बेटा। की जे गलत बात छै। जकरा किस्मत में लिखल छै उएह ओ लोक हेतै के ने। झेलना झेले पड़ै छै। ताहि दुआरे कनिया खाउ। अहूँ अपन लऽ कऽ अहूँ खाउ, बुझलहुँ कि नहि? हम सबके खिला देब, हम तब खायब। अच्छा खाउ अहाँ ठीक सब। छै जी, एना अहाँ नहि कहबै से। करबाक चाही, बुझलहुँ? अहाँ जे टेंशन बिना मतलब के लऽ लै छी माथा पर, एना नहि होइके चाही। आ कहियो धर्म कयने हेबै तऽ ओ धर्म मालिकके लग हेतै आओर हिनका सुख शान्ति धन सम्पत्ति सबसँ भरल रहै आओर फूल फुलवारी सब हरा भरा रहै। सुनलियै हिनकर बात? आइ आइ दूटा रोटी खा कऽ ओकर आत्मा संतुष्ट भेलै हन। देखियौ बेचारी हमरा सब लए दुआ मांगि रहल छथुन। आ हिनका सबके बददुआ लगतै तऽ हमर ई अमीरी गिरी तुरते खत्म भऽ जेतै। सही कहि रहल छी। ताहि दुआरे इंसानके कदर करियौ कि हुनका केना आग्रह कयल जेतै, हुनका केना सम्मान कयल जेतै। हँ हँ, जे दरवाजा पर भूखल चलि आबै ओकरा दूगो रोटी जे जुड़े से खुआ। इंसाने इंसान के कदर करै छै तब जाके आदमी के जे है प्राप्ति होइ छै धर्म। हम बुझि गेलियै कि हाँ। गरीब के जिंदगी बहुत कठिनाई से बीते है। फिर बुझलियै? अहाँ बात की बाजि रहल छी? अभिये अहाँ समझदारी वाला बात बजलहुँ। हमरा से जेना गलती गरीब- भऽ गेल, आब केओ एतै हमरा दरवाजा पर तऽ हम भूखल नहि जाय देबै। एगो चिड़ै चुनमुन्नी तक आबि जाय तऽ एगो दाना फेंक दी जे ओ खा लेतै, ओकरा संतुष्टि हेतै। कतौ अङ्गना गेलहुँ तऽ हम खेलहुँ। की बेटा हम कोनो आइ गलत आत्मा कहि के- रहल छियौ? हमेशा भूखा आदमी के खिलाबे के चाही। आइ आत्मा के जुड़ा देलियै तऽ देखियौ कते आशीर्वाद देलकै। ओ भगवान घर में रखल रहै छै। हिनकर जते अहाँ दान आशीर्वाद पुण्य करबै। हिनकर आशीर्वाद कभी खाली नहि जेतै, ओ हम बुझि गेलियै। आब हिनका सबके देख के हम समझि गेलियै। एहन गलती भूलि कऽ नहि करब, बुझलहुँ? नहि करब। जतबे जुटे जतबे आधे गो रोटी रे आधे गो मे बाँटि कऽ खाइ। भूखल के आओर खुआबी। एते गो छै ताहिमे 3 टुकड़ी बना ली, 1 टुकड़ी ओकरो दऽ दी। श्रोता बंधु, आइ बेचारी गरीब आदमी के, भूखल आदमी के हम जे 2 रोटी खिएलियै हन तऽ बेचारी हमरा खातिर दुआ मांगि रहल छथिन। ताहि दुआरे अपनो सबके कहै छी कि अपने के आंगन में घर में कोनो भूखा व्यक्ति पहुँचतै, कोनो गरीब आदमी पहुँचतै तऽ हुनका मान सम्मान करियौ, ताकि अहूँके फुलबाड़ी, अहाँके जीवन हमेशा हरा भरा रहत। अरे रे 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 रे, केहन लागल हमर कॉमेडी वीडियो? अगर नीक लागत है तो हमर चैनल छै Maithili drama company YouTube channel, तेकरा सब्सक्राइब करबे टा करब और ओतबे नहीं लाइक शेयर तो करिए देबै। अगर अहाँ के दिमाग में कोनो तरह के थीम है तो कमेंट में जरूर एकरा लिखब।